बाजार में कोई लाखे एक दाम के दोकान के लिए नहीं खोल लियो, या दोकान के मालिक दोकान खोल के ई ठसक से बैठल रहे कुर्सी पर, ई सोच के ये हम तो एक दाम के दोकान खोलने छी, हमरा मोल भाव करे कोनो टेंशन है। लेकिन अगर गांव देहात के महिला पहुंच गेली दोकान पर तो ओकर सब एक दाम वाला ठसक निकलि दैया। आब देखियो गांव देहात के महिला जे पहुंचले तो ओकर बिल भेलै 560 रुपया। जाके काउंटर पर जेतै तऽ 500 रुपया निकालि के देतै, कहतै ले धर। कहे मालूम नहीं है एक दाम के दुकान है, 1 रुपया कम नहीं हुए, चलो लाओ पूरा का। तो जन कहते हैं ठीके कहे, जतेक पाई वाला रहे ततेक कंजर रहे, एते टाका दोकान खोलि लेलकै आ 50 गो रुपया कहाने नहीं कम हेतै। तब दुकानदार कहते मालूम नहीं है ई दुकान में के आबै छै, एक दाम के दुकान है। तब कते बन बनाए तुन बनाए 50 रुपया निकालि कऽ एना के दऽ देते। तब फेन दुकानदार कहते एहिमे 10 रुपया, 10 रुपया और रहि गेल। जानी कहते आ जा भागा, 10 रुपया लै छै। ठीके कहे, बाजार के लोग और बड़ खखन न रहे, एगो 10 रुपया कहाँ ने दऽ दै छै तोरा, ई 10 गो रुपया अपना पोता के सनेस लए रखने छी।